छलै ललिया गे असगर जेबही ने तब पता चलतौ। लेकिन हमरा कहाँ कुछो के डर होइ छै। कथी छै गाछीमे? कुछो नहि छै। आ हम कोनो एरी गुरी छियै जे हमरा डर हेतै? हमरे नाम छियै झुलनी, एकदम बिंदास जा रहल छी। हाँ देखो ना माल जाय है। हाँ यो, ई तऽ झुलनिया छियै। इएह ने अपना आरके स्कूल में बदनामी केलक रहे। इएह छोड़ी। हाँ, मास्टर साहब से मारि खेलक, नाम कटवा देलक स्कूल से। एहिसँ बढ़िया मौका नहीं है बदला लेके दोस्त, कुछ करे पड़े। बदला लेबे करबै। हाँ चलू ने। चलू ने, देखे चलू। आप धारा आ गेली दोस्त। पहले बदला उठे दे, उठे दे। सुने, तोरा सबके हम की बिगाड़लियो ने? किया तू हमरा पकड़ै छी? हमरा छोड़ि दे। मुंह बंद कर। पहले पहले एकरा से पूछी ना कि पहले स्कूल में जे निकलबेलको रहे, अकेला निकलबेलको। बदनाम कथी ले केली? सुन ने, आब ने बदनाम करबो, हमरा छोड़ दे। तोरा सबके वजह से आइ हम सब आवारा लुच्चा लफंगा भऽ गेलियै ना। सुन ने, हाथ जोड़ै छो, आइ हमरा छोड़ दे। हम किछु नहि छै से तोरा सबके बिगाड़लियो ना। कुछो ने, समाज में पूरा हमरा आरके बदनामी भए गेलै आ कुछो ने केली। सुन ने, हमरा छोड़ दे। एकरा लऽ चल, एकरा लऽ चल झाड़ी में, लऽ चल एकरा झाड़ी। तोरा सबके हम की बिगाड़लियो जे तू हमरा एते घेर लली आ एते हरकत करै छी? कहला तोरा पता नहीं हो से आइ गे। हाँ? देखी, आइ देखी। चिखबो आइ तोरा। कोइ छियै? अरे सुन ने, बचाओ। एकरा चिखबी रे? हाँ चिखबो, जा आम के चलू। तरह मीठ है कि खट्टा? हाँ। चल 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 चल। छोड़, छोड़ बदमाश, छोड़। तोरा घर में नहीं मिया बहिन छौ। काहे छौ? छोड़, छोड़। छोड़े वाला बात नहीं। छोड़ पहिले। काहे छौ छोड़े? झुल्ली के आवाज छै, लेकिन किम्हर चिचियाइ छियै? किया चिचियाइ छी? बाप रे! प्रतिभा, छोड़, छोड़। की भेलै? के छै? अच्छा, हमरा भाग न रे, तोरा से कम बाद में बतेबो ते। आइये की करै छलै तोरा संगे उ छोरा सब? बहिन, तोरा सब झगड़ा को हम बहुत बड़ा गलती केलिए। बाप रे, स्कूल में तो तू हमरा संगे उठा पटक कर लेले है आ कहै छलियै वह कि दोस्तीये में सब कुछ शांति भेटै छै आदमी के। बहिन, आइ दिन सब नहि झगड़ा करबो। आबै छलियो, ई मुड़ी मचरा कतऽ ने कतऽ छौप नुकायल रहो आ पाछुए से हमरा पकड़ि लेलको आ घीच के एतऽ लैलको। गे तू नहीं थी रह, आइ हमरा साथ की है तोरा की नहि? सुन ना, हिम्मत कर। उ तऽ कनि देर रुकतियै ने तऽ ओकरा टांग धऽ के चैला जकाँ फाड़ि देतियै। गे लेकिन कोढ़ीबा से तऽ भागि गेलै। आइ के बाद ने कहियो हमरा से झगड़ा नहीं नहि करियै। करबो बहिन, ने हम नहीं करबो कते झगड़ा। बढ़िया घर से स्कूल जाइ छलियै संगे संगे, आब बेर में सब दिन तू लड़ाई कऽ लै छै सुन हमरा ने से। हमरा भैया लगन नहीं बजिए, नहीं तू मारि देते, हमरा पढ़नाइयो छोड़ा देते। तऽ आइ तऽ नहीं बजबौ, लेकिन आइ के बाद झगड़ा करबै तऽ हम कहि देबौ तोरा घरे। नहीं, हम नहीं झगड़ा करबो ने। आ जानै छी, तू मारऽ लगली तू टटीबा कते जे छै से भागि गेलौ आ हमरा जितैये नहि छलै। एगो मुँह दाबि देलको रहै, एगो दुनू हाथ आगे दाबने रहौ। हम जे नहीं अइतियौ तऽ तोहर इज्जत आइ नीलाम भऽ जैतियौ। बाप रे बा, आइ तऽ गे धजिया उड़ धजिया के आइ हम बर्बाद हो जैतियै रे ललिया। शुक्र रे तू अइले। चल, लेकिन हमरा घर पर नहीं बजी। बिना बियाहे के ना एतऽ दूरा लागि जैतियौ आ सहनाइ सेहो आइ बाजिए जैतियौ। आ ओतबे नहि भऽ सकैत रहल, ओतऽ 9 महीना के खेलबिते ससुरार जैते एतऽ से लऽ के। गेहन बात निकल गए। हमरा से झोटा झोटी चले है तऽ अखन तक हमर झोटा दुखाइए। आज दिन से नहीं करबो, तू माफ कर देना आज नहीं। माफ तऽ हम कऽ देलियौ। माफ नहि केने रहितियौ तऽ बोहक पोता सबके मारऽ लगैतियै। आज जे रहिते पकड़ायल बोहक पोता, टाटी वाला, फौती वाला, हैजा वाला, मरकी वाला बोहक पोता, तऽ पपीता के चैला जकाँ उदार देने रहितियौ। चल, तोहर हम जिंदगी भर ने एहसान भूलबो ललिया। हमर तू बहिन छऽ।